नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका प्रमुख समाचार। खदिया में खसि क सिराहा में एक वृद्ध के भेल मृत्यु। धुनसा में ट्रैक्टरक ठक्कर से 3 गोटे के जान गेल। जाड़ बढ़ला बाद उदयपुरक पहाड़ी भेगक पैब विद्यार्थी सबक संख्या घट लागल। जनसेना के योगदान के सरकार सम्मान करत प्रधानमंत्री भट्टराईक कहब। सोनक मोल छुलक आकाश, कैलक नया रिकॉर्ड कायम। महानगरीय प्रहरी परिसरक तत्कालीन प्रमुख रमेश खरेल के 25,000 रुपया घूस देवक खोजने सुनील कुमार श्रेष्ठ आ कृष्ण प्रसाद जति के विशेष अदालत दोषी ठहर केने अछि। अदालतक अध्यक्ष गौरी बहादुर कार्की तथा सदस्य द्वय ओम प्रकाश मिश्र आ केदार प्रसाद चालीसे के इजलास सँ दुनू गोटे के 7 दिन जेल आ 25,000 थप जुर्माना के फैसला सुनाओल गेल अछि। वो सब पुलिस में अपन आदमी के नौकरी लगा देबऽ लेल सिफारिश के लेल 2068 साल आश्विन 13 गते खरेल के घूस देबऽ खोजने छल। ओहि क्रम में दुनू गोटे के पकड़ाव समेत कयल गेल छल। खदिया में खसि क सिरहाक धनगढ़ी 8 मुसरनिया में आई एक वृद्ध के मृत्यु भेल अछि। घर पछाड़ी के करीब 13 फीट गहीर खदिया में पानि निकालैत काल माटि खसला बाद 70 वर्षीय सार्क सिंह घिसिंग के जान गेल स्थानीय शिक्षक प्रकाश योङजाङ जानकारी देलनि। खदिया में खसल घिसिंग के शव स्काईवेटर सँ खनि क आई निकालल गेल छल। मौसम परिवर्तन संगे 81 बढ़ल जाड़क कारण उदयपुरक पहाड़ी भेगक प्राय विद्यालय सब में विद्यार्थी सबक संख्या घटल अछि। जिलाक पहाड़ी गाविस सँ इनारमे, बाँसबटे, बड़हा, नामेटार लगायतक क्षेत्रक प्राय विद्यालयक विद्यार्थी सब ठंडाक कारण विद्यालय आवत छोड़ने अछि। उदयपुर शल्य मावि कक्षा 5 सँ नीचाक 80% विद्यार्थी सब ठंडा के कारणे विद्यालय में आब नहि सकल विद्यालयक शिक्षक लक्ष्मी प्रसाद घिमरे बतौने अछि। तहिना रौता गाविस के विभिन्न विद्यालय सब में प्राथमिक तहक विद्यार्थी सब सेहो ठंडा बढ़लाक कारणे आब नहि सकल विद्यालय जनौलक अछि। सभासद सब संविधान सभा कार्यकाल अंतिम कई सर्वोच्च अदालतक आदेश प्रति आपत्ति जनौलक अछि। व्यवस्थापिका संसदक आई बैसल बैसार में विशेष समय में सभासद सब सर्वोच्चक आदेश शक्ति पृथक्करण के सिद्धांत विरुद्ध भेल दावी केने अछि। एकीकृत माओवादीक अमिक शेरचन संविधान सभाक आयु तोकने सर्वोच्च अदालतक आदेश विगत में नारायणहिटी दरबार से आवासन सरह भेल जिकिर केलनि। शेरचन सर्वोच्च अदालत में खराब तत्व घुसपैठ रहल समेत जिकिर केलनि। सर्वोच्चक फैसला के सामान्य रूप में लेला पर भविष्य में बड़का दुर्घटना हैत वो समेत बतौलनि। सर्वोच्च अदालतक शक्ति पृथ्वीकरण के सिद्धांत विषय क राजनीतिक प्रकृति के फैसला केने कहैत शेरचन आपत्ति जनौलक अछि। मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक सर्वदेव प्रसाद ओझा सर्वोच्च अदालत संविधानक गलत व्याख्या केने जिकिर केलनि। मुस्लिम समुदायक सभासद सब राज्य पुनर्संरचना आयोग में मुस्लिम समुदायक प्रतिनिधित्व कराब मांग केने अछि। व्यवस्थापिका संसदक आई बैसल बैसार में शुरुए में सभामुख संग समय ल क विभिन्न दलक मुस्लिम सभासद सब आयोग में मुस्लिमक प्रतिनिधित्व के मांग केने अछि। नेकपा एमाले के नजीर मिया राज्य पुनर्संरचना आयोग में मुस्लिम के सहभागिता कराब मांग केलनि। नेपाल में मुस्लिम समुदाय के हरेक ठाम में उपेक्षा कैल गेल आरोप समेत लगाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस मोहम्मद सिद्धाकी पिछड़ल मुस्लिम समुदाय के मूल धार में लाभ के लेल राज्य पुनर्संरचना आयोग में मुस्लिम समुदायक प्रतिनिधित्व जरूरी रहल बतौलनि। स्वतंत्र सभासद सदरुल मिया मुस्लिम समुदाय के आवाज के सरकार व्यवस्था केने आरोप लगौलनि। मधेसी जनाधिकार फोरम लोकतांत्रिक करीना बेगम लगायत आयोग में मुस्लिम प्रतिनिधि सहभागी नहि करौला पर आंदोलन में उतरब बाध्य हेबाक चेतावनी देने छल। एहि सँ पहिने दलित समुदायक विरोधक बाद दल सब आयोग में दलित प्रतिनिधि राखक के निर्णय केने छल। आयोग में मुस्लिम समुदायक प्रतिनिधित्व के संबंध में सभासद सब उठौने विषय प्रति सभामुख सरकार के ध्यान आकर्षण करौने अछि। संसदक बैसार में अंतिम संविधान संशोधन विधेयक प्रमाणीकरण संबंधी राष्ट्रपति कार्यालय के पत्र पढ़ि कऽ सुनाबऽ के कार्यसूची रहल अछि। एहि बीच मधेसी जनअधिकार फोरमक सभासद शिव पूजन राय यादव के सभासद पद सँ निलंबन कयल गेल अछि। कूटनीतिक राजधानी दुरुपयोग अभियोग में यादव के निलंबन कयल गेल संसद सचिवालय सूचना मार्फत जनौने अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबूराम भट्टराई शान्ति स्थापना के लेल जनमुक्ति सेना महत्वपूर्ण योगदान देने कहैत सरकार सेहो सम्मानक तयारी केने बतौने अछि। जनमुक्ति सेना के 5 डिवीजन के स्थलगत निरीक्षण के लेल आइ रोल्पा के दहवन पहुंचल प्रधानमन्त्री भट्टराई लड़ाकू सब संगक भेटघाट के क्रम में ई बात बतौने अछि। प्रधानमन्त्री भट्टराई 10 वर्षीय जनयुद्ध से शान्ति निर्माण प्रक्रिया में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करऽ के जनसेना सबके सरकार कदर करत कहैत जनसेना के भविष्य प्रति अपने पहल करऽ के प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। नेपाली सेना के हेलीकॉप्टर से आइ बेरिया 12:30 बजे बाद प्रधानमंत्री सहित एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ सेना समायोजन विशेष समितिक सदस्य सब शिविर निरीक्षण के लेल दहवन पहुंचल छलथि। निरीक्षण टोली में प्रधानमंत्री भट्टराई, माओवादी अध्यक्ष प्रचण्ड, एमाले महासचिव ईश्वर पोखरेल, माओवादी विदेश विभाग प्रमुख एवं स्थायी समिति कृष्ण बहादुर महरा, सूचना तथा संचार मंत्री जयप्रकाश गुप्ता आ जनसेना प्रमुख नंद किशोर पुन पसाङ सेहो छलथि। लड़ाकू वर्गीकरण टोली प्रमुख एवं सचिवालय सदस्य सिंह बहादुर श्रेष्ठ आ 5 डिवीजन के सह कमांडर राज बहादुर बूढ़ा अविनाश लड़ाकू संख्या आ एखन धरि भेल वर्गीकरण के बारे में निरीक्षण टोली समक्ष रिपोर्टिंग पेश केने छलथि। रिपोर्टिंग के क्रम में सचिवालय सदस्य श्रेष्ठ 2430 गोटे लड़ाकू रहल 5 डिवीजन में 2225 गोटे वर्गीकरण में सहभागिता जनौने बतौलनि। टोली कैलाली के तालाबंद, रोल्पा के दहवन, चितवन के शक्तिखोर सहितक शिविर के निरीक्षण केने छल। निरीक्षण टोली शिविर निरीक्षण के क्रम में किछु माओवादी लड़ाकू सबके देखल गेल असंतुष्टि, शैक्षिक अवकाश में जाय वाला सबके देबऽ वाला रकम सहितक विषय में स्पष्ट केने छल। सोनक भाव आइ नयाँ रिकॉर्ड कायम केलक अछि। सोन आइ तोला के 55,497 रुपया में कारोबार केने नेपाल सोन चांदी व्यवसायी संघ जनौलक अछि। एहिसँ आगू सोन के भाव तोला के 55,404 रुपया पहुंचल छल। अंतर्राष्ट्रीय बाजार में मोल बढ़ितो नेपाल में सेहो बढ़ल संघ जनौलक अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत धनुषा जिल्लाक पुष्पलपुर में ट्रकक ठक्कर से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। पूर्व पश्चिम दिस जा रहल न 3 ख 5611 नंबरक ट्रक पुष्पलपुर में पैदल यात्रु के ठक्कर देला बाद 2 गोटे के घटनास्थल में आ 1 गोटे के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल लबैत काल बाटे में मृत्यु भेल छल। ट्रकक ठक्कर से पुष्पलपुर 8 निवासी 55 वर्षक अष्ट बहादुर श्रेष्ठ आ वार्ड नंबर 6 के सीमा घिसिङ के घटनास्थल में आ वार्ड नंबर 8 के 8 वर्षक रीमा लामा के जनकपुर अंचल अस्पताल लबैत काल बाटे में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। अहिना ट्रकक ठक्कर से गंभीर घायल भेल रोशन श्रेष्ठ के थप इलाजक लेल विराटनगर रेफर कयल गेल अछि। ठक्कर देनिहार ट्रक तथा चालक पुलिसक नियंत्रण में रहल अछि। एहि बीच घटनाक विरोध में स्थानीय वासी सब पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत धनुषाक पुष्पलपुर में बाट समेत अवरोध केने छल। सर्लाही के कालिङजोर स्थित नेपाल राष्ट्रिय जनता उच्च माध्यमिक विद्यालय के छात्रा सब में थरथराई के आ बड़बड़ाई के समस्या अला बाद विद्यालय में चल रहल पहिल त्रैमासिक परीक्षा आइ से स्थगित कयल गेल अछि। बीतल 7 गते से एखन धरि में ओहन 7 गोटे छात्रा में देखल गेला बाद परीक्षा स्थगित कयल गेल विद्यालय जनौलक अछि। आइ भिनसर सेहो 4 गोटे छात्रा में एके बेर एहन समस्या देख में आयल विद्यार्थी मनीष दाहाल जानकारी देने अछि। स्थानीय वासी सब भूत प्रेतक कारण एहन समस्या भेल आशंका करितो स्वास्थ्य कर्मी सब ई मास हिस्टोरिया के लक्षण रहल बतौलक अछि। एहिसँ आगू एहने लक्षण सिन्धुली के एक विद्यालय में सेहो देखाई देने छल, जकर बाद ओतऽ सेहो किछु दिनक लेल विद्यालय बंद कराओल गेल छल। नेकपा एमाले के सचिव शंकर पोखरेल अघन मसान्तक बाद राष्ट्रिय सहमति के सरकार बनत दावी केने अछि। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में सचिव पोखरेल कहलनि जे ई सरकार के शांति प्रक्रिया के तोकल बात पूरा कर अघन मसान धरि के समय देबऽ के सहमति दल सब बीच भेल अछि। ओकरा बाद सहमति के सरकार बनत। वो प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई दल सभक नेतृत्व में सहमति के सरकार बन नहीं सकत बतौलनि। एमाले सचिव पोखरेल नेपाली सेनाक मापदण्ड पूरा कर के रहला सँ समायोजन होबय वाला लड़ाकू के संख्या सहमति भेल जका 6500 सेहो नहीं पहुंचत ताहि में आशंका व्यक्त कयलनि। माओवादी भीतर के अंतर्द्वंद के कारण एक पक्ष समायोजन में चाहे निर्देशन देला सँ लड़ाकू सभक संख्या बढ़ल दावी कयलनि। सचिव पोखरेल वर्गीकरण के काज आगू बढ़ितो जमीन फिर्ता आ वाईसीएल के अर्धसैनिक संरचना अंत्य नहीं भेल कहैत वो अघन मसान धरि ई विषय में होबय वाला प्रगति सँ संविधान निर्माण के सुनिश्चित करऽ के धारणा व्यक्त कयलनि। जनकपुर चुरोट कारखानाक मजदूर सब आइ 2 घंटा धरना देलक अछि। पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार जनकपुर चुरोट कारखाना लिमिटेड के मजदूर सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा में आइ 2 घंटा धरना देलक अछि। आइ दोपहर करीब 12 बजे सँ 2 बजे धरि धरना देल गेल बताओल गेल अछि। धरना देबऽ सँ पहिने मजदूर सब जुलूस सहितक नगरक विभिन्न भाग में परिक्रमा करैत जिला प्रशासन कार्यालय पहुंचल छल। एहिसँ आगू ओ सब 1 घंटा धरना दैत आबि रहल छल। बंद रहल फैक्ट्री के संचालन कर्मचारी सबके बाकी बक्यौता रहल दरमाहा देबऽ के सहितक विभिन्न मांग रखैत मजदूर संगठन धरना देने बताओल गेल अछि। शीघ्र मांग पूरा नहीं भेल तऽ बाद में धरनाक समय बढ़ाबऽ के आ ओहू सँ नहीं हैत तऽ और सशक्त कार्यक्रम सब करऽ के मजदूर संगठन चेतावनी समेत देने अछि। लंबा समय सँ जान मारऽ के मुद्दा में फरार रहल एक गोटे के मोहतरी पुलिस गिरफ्तार केलक अछि। गिरफ्तार होवला में महोत्तरी सहसौल 3 के फेकन मंडल खतबे के 23 बरखक बेटा विजय मंडल खतबे रहल अछि। ओकर संग सँ पुलिस 2 राउंड गोली सेहो बरामद केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी उपरीक्षक केदार खनाल जानकारी देलनि। ओकरा रामगोपालपुर 7 दोलाढ़ी सँ गिरफ्तार कयल गेल अछि। या साउन 7 गते वएह गावी सँ रहनिहार विजय मंडल के गोली प्रहार क घायल बना क ओ फरार भ गेल छल। फरार रहल मंडल के खोज तलाश के क्रम में पौने सूचना के आधार में गिरफ्तार कयल गेल अछि। वो समय में गोली प्रहारक जिम्मा जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा राजन मुक्ति समूह लेने छल। वो सेहो वएह समूह में संलग्न रहल होब सकबाक कहैत थप पूछताछ भ रहल महोत्तरी सँ सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि। एहि बीच महोत्तरी के बर्दीबास में पशु प्रचार करऽ के उद्देश्य सँ 5 दिना पशु बाजार मेला शुरू भेल अछि। मेला में महोत्तरी सहित आसपासक जिला तथा भारतीय बाजार सब सँ समेत व्यापारी सभक उल्लेख्य उपस्थिति रहल बाजार संचालक समितिक अध्यक्ष कृष्ण देवकोटा जानकारी देलनि। पशु बाजार मेला में गाय, बड़द, पड़ा, महींस, खसी बिक्री वितरण के लेल राखल गेल अछि। मेला में करोड़ों के कारोबार होबाक अपेक्षा समिति केने अछि। सर्लाही के हरिवंश आई कयल गेल चेक जांचक क्रम में पुलिस करीब 315 किलो गांजा बरामद केलक अछि। पूर्व पश्चिम जा रहल ना 2 ख 528 नंबरक ट्रक सँ चेक जांच करऽ के क्रम में वो परिमाण में गांजा भेटल इलाका प्रहरी कार्यालय हरिवंश जनौलक अछि। जाड़ के समय में प्रयोग होबय वाला जैकेट, स्वेटर सहितक फैंसी के सामान सब रहल वो ट्रक में शंका लगला पर चेक जांच करऽ के क्रम में करीब 315 किलो अवैध लागू औसत गांजा बरामद कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय हरिवन के प्रहरी नायब निरीक्षक संतोष बुढ़ाथोकी जानकारी देलनि। शंकास्पद ट्रक के काल्हिये साँझ हरिवन 5 नया रोड सँ नियंत्रण में लेल गेल रहितो राति भेला सँ आइ भिनसर मात्रे चेक जांच कयल गेल हुनक कहब छलनि। ट्रक के चालक आ सहचालक फरार रहला सँ खोजी भ रहल पुलिस जनौलक अछि। राष्ट्रिय सतर्कता केन्द्र आइ भिनसर जिल्ला विकास समिति कार्यालय काठमाडौँ के लेखा शाखा में छापा मारलक अछि। छापा मारे के क्रम में केन्द्र कार्यालय से महत्वपूर्ण कागजात पत्र सब नियंत्रण में लेलक अछि। विकास निर्माणक काम में आर्थिक अनियमितता भेल आशंका में छापा मारल गेल विभाग जनौलक अछि। राजधानी में निर्माणाधीन विभिन्न सड़क निर्माणक क्रम में आर्थिक हिनामिना भेल उजरी आ शिकायत अयलाक बाद सतर्कता केन्द्र छानबीन प्रक्रिया आगू बढ़ौने अछि। भारतीय संस्था विघटन के बाद शुरू भेल पार्टी विवाद समाधानक प्रयास में आइ बैसत कहल गेल नेपाली कांग्रेसक पदाधिकारी सभक बैसार अंतिम समय में आबि कऽ स्थगित भेल अछि। सभापति सुशील कोइराला बजौने बैसार आवश्यक तैयारी नहि पहुंचल कहैत स्थगन कयल गेल अछि। बैसार काल्हि भिनसर बैसत बताओल गेल अछि। बैसार में पदाधिकारी के अलावा दुनू दिशक किछु प्रभावशाली नेता सबके सेहो बजाओल गेल छल। भारतीय संस्था विघटन विवाद सुझराय के बदला और ओझराला बाद वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पक्ष किछु दिन आगू केन्द्रीय समितिक बैसार सेहो बहिष्कार केने छलथि। संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमुआङ बढ़ाओल गेल 6 महीना में संविधान बनऽ के आधार तैयार भेल बतौने अछि। संविधान निर्माणक लेल 6 महीना पर्याप्त भेला सँ जेठ 14 के बाद अवस्था के लऽ विवाद करऽ के कारण नहि रहल हुनक कहब छलनि। सभा अध्यक्ष नेमुआङ शान्ति प्रक्रिया के काम ठीक ढंग सँ आगू बढ़ि रहला सँ संविधान बनऽ के निश्चित रहल बतौलनि। राज्य पुनर्संरचना आयोग प्रतिवेदन तैयार करैत काल्हि धरि संविधानक बाँकी विवादित विषय में सहमति जुटाओल जायत ओ बतौलनि। काल्हि भिनसर बैसयवला संवैधानिक विवाद समाधान उपसमितिक बैसार सँ संविधान निर्माणक नयाँ कार्यतालिका बनाओल जायत ओ जानकारी देलनि। शान्ति प्रक्रिया के कारण विगत में संविधान निर्माण कार्यक्रम में अवरोध सृजना भेला बाद आगामी दिन में वो अवस्था नहि आओत विश्वास व्यक्त कयलनि। संविधान निर्माणक लेल राज्य पुनर्संरचना के विषय चुनौतीपूर्ण होइतो आयोग सबके स्वीकार होबय जेहन प्रतिवेदन तैयार करत वो ठकुआ कयलनि। दैलेख जिल्ला अदालत दैलेख में अंतर्जातीय विवाह कैने जोड़ी के संबंध में तोरावाला 6 गोटे प्रति व्यक्ति 5000 जरिवाना आ 8-8 महीना जेलक सजाय सुनौलक अछि। दैलेख के जगन्नाथ गाविस वार्ड नंबर 6 रहनिहार अमृत बिक आ वएह ठामक सविता शाही के अंतर्जातीय विवाह के जातीय हिसाब सँ ठीक नहि रहल कहैत लड़का के पीट पाट कऽ भाग्य बाध्य बनेने आ लड़की के अपने जाति के दोसर लड़का संग विवाह करौने मुद्दा में जिला न्यायाधीश नारायण प्रसाद धिताल के एकल इजलास सँ ई सजा तोकने अछि। अंतर्जातीय विवाह केने जोड़ी के संबंध तोड़नाई जातीय विभेद रहल कहैत जगन्नाथ गाविस वार्ड नंबर 6 के राम बहादुर शाही, चक्र बहादुर शाही, पद्म बहादुर शाही, ओमजंग शाही, कुबेरजंग शाही आ केशव शाही के सजाय तोकने अदालतक श्रेष्ठदार अधिकार कृष्ण प्रसाद नेपाल जानकारी देलनि। आब तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार एक बेर फेर सँ। खदिया में खैस कऽ सिरहा में एक वृद्ध के मृत्यु। धौनसा में ट्रकक ठक्कर सँ 3 गोटे के जान गेल। जाड़ बढ़ला बाद उदयपुरक पहाड़ी भेगक प्राय विद्यालय सब में विद्यार्थी सबक संख्या घटऽ लागल। जनसेना के योगदान के सरकार सम्मान करत प्रधानमंत्री भट्टराईक कहब। सोनक मोल छुलक आकाश, कयलक नया रिकॉर्ड कायम। एहिक संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न होइत। हम राजन आज्ञा चाहब। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी।